नमस्कार, सादर प्रणाम। सम्पूर्ण सप्तरीके जनता सबके, नेता सबके और उच्च पदमे रहल सम्पूर्ण कर्मचारी वर्ग सबके ध्यान आकर्षण कराबै चाहै छी कि नेपाल भारतके सहयोगमे गर्ल हॉस्टल आइ 20 सालसँ बनिकऽ अहिना खण्डर बनल छै, जङ्गल बनि गेल छै। देख लियौ, जङ्गल बनि गेल छै। एकटा एहन दिन रहै जे महेंद्र बिंदेश्वरी बहुमुखी कैंपसमे लड़का लड़की भरल रोड कैंपसमे पढ़ै छलै। आइ रजिस्टरमे मात्रे विद्यार्थी छै, परीक्षा टाइममे जाइ छै, लेकिन क्लास करै लए एकोटा विद्यार्थी नहि जाइ छै। सब प्राइवेट कैंपस तरफ विद्यार्थी सब चलि गेल छै। ओही विद्यार्थी सबके गर्ल हॉस्टल, लड़की सबके रहैवला हॉस्टल बना डाल गेल रहै। आइ 20-25 सालसँ ई गर्ल हॉस्टल बनायल छै, लेकिन अहिना जंगल भए गेल छै, खंडर भए गेल छै, कोइ माय बाप देखनिहार नहि छै। अतः विनम्र अनुरोध करऽ चाहब एहि सम्बन्धित निकायसँ, विनम्र अनुरोध करऽ चाहब सरकारसँ जे कमतीमे एकर दुर्दशा जे छै, आइ करोड़ो 2-4 करोड़के लगानीमे जे ई गर्ल हॉस्टल बनल छै, अहिना खंडर बनि गेलै। एकरा दोसर चीजमे सरकार अगर कन्वर्ट करे तऽ एकटा काम लागतै। खास करिके सप्तरीवासीके ई हम ध्यान आकर्षण कराबऽ चाहब और सरकारके सेहो ध्यान आकर्षण कराबऽ चाहब। धन्यवाद।